आइ हमर सबके प्लान बनलै कोल्ड कॉफी बनबै के, तऽ कांता गेल आ लऽ के आयल अहाँके आधा लीटर दूध आ 2 टा कॉफी। बनबल तऽ आबै छलै 13-22, तैयो कहलियै एक बेर देखिए कऽ के। कांता कहलक सबसँ पहिले कॉफी के देलियै गरम पानि मे, ओहिके बाद चीनी दऽ के देलियै घोरि। आब काज छलै अहाँके दूध के, देखै छियै चाय वाला से कम एक्सपीरियंस अहाँके बुझा रहलै कनियो। ओहिके बाद हम सीधा लागि गेलहुँ अहाँके दूध मे। आब धरती पर करे वाला सबसँ आसान काज कांता केना स्टार्ट केलक, लगभग घुमबा अहाँके मिक्सी मे। जेतू इम्हर बर्फ के सिनी लगा कहै छलै ठंडे ठंडे कऽ के पीबो। कहलियै एक पहिले एक गिलास दऽ कऽ टेस्ट कऽ के देखी। जीतू लागल पूरे टेस्ट में, कहै छै आर बाप ई तऽ बड़ी खतरनाक छै। अहाँ ने कोल्ड कॉफी पीलहुँ कि भगवान कहलखिन मौसमो कोल्ड कऽ दै छियौ, पानि के ओतबाद कऽ देलखिन। एकरा देखियौ भट्टा जे धुकैया, ई सब गर्मी से विचलित प्राणी पानि देख कऽ खुद भऽ गेलै। तू हमर राजमिस्त्री के कोर्स स्टार्ट करे वाला छलै तऽ पहिले लेबर वाला काज भेट गेलै, ओहिके बाद राजो मिस्त्री वाला भेटलै, जोड़ैया केलक। लेकिन अहाँके 2-3 ईटा 2 ईटा जोड़ला के बाद ई अपना आपके भयंकर राजमिस्त्री मानऽ लगल। हमर क्रिकेट के तैयारी चालू भेल, पिच के तैयारी होइ छलै। कांता पिच देख के कहै छै यौ पिच में तऽ उछाल कम अछि।